सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान नमस्कार, सब हम हीरा झा खैयौ अपन चैनल में आइ अहाँ बनबियौ सबके मिथिलाक ब्रेड के गुलाब जामुन पकवान बनेनाइ सब देखा रहल छी। खैयौ अहाँ सब गुलाब बनबियौ जामुन बहुत खेने हैब, मिथिलाक बहुत रंग के खेने हैब, लेकिन ब्रेड त्रेड तऽ लोकके घरेमे रहै छै पकवान तऽ हल्का फुल्का में अहाँके बहुत सुन्दर गुलाब जामुन बनै छै ब्रेड के। तऽ अहाँ सब बनायब देखबै। आब देखियौ अहाँके ब्रेड के गुलाब जामुन बनबै लए अहाँ 4-5 टा पीस ब्रेड लऽ लेलियै, कनि दूध लऽ लेलियै, चीनी लऽ लेलियै, रिफाइन लऽ लेलियै। आ आब देखियौ तहन आब गुलाब जामुन बनबऽके विधि बता रहल छी। आब ओ ब्रेड जे अहाँके ओकरा कातसँ काटि कऽ हटा दियौ, जते ओ मोटका मोटका वाला अइ ओकरा हटा दियौ। अभी देखियौ अहाँके ब्रेड के काटि कऽ हटा देलियै ओहिमेसँ सबटा। आब एकरा खूब बढ़िआँसँ अहाँ तोड़ि देबै, तोड़ि कऽ मिला देबै सबटा ब्रेड के बढ़िआँसँ तोड़ि तोड़ि कऽ मिला देबै। आ बढ़िआँसँ मिलेबै जाहिमे अहाँके कड़ा कड़ा गुलटी टाइपके नहि रहै। खान पान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सब खैयौ। देखियौ अभी अहाँके पूरा ब्रेड टूटि गेल। ओहिमे हल्का अहाँ दूध दऽ देबै, एते दूध देबै जाहिसँ अहाँके पूरा सना जाय बढ़िआँसँ। आब ओकरा दूध देलाके बाद ओकरा पूरा बढ़िआँसँ खूब मिला दियौ। बनबियौ मिथिलाक पकवान सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान सबसँ सुन्दर हमर अब अहाँके मिल गेल मिथिलाक खान ब्रेड अहाँके बढ़िया से मिल गेल। सुन्दर हमर अछि तो देखियौ अभी ब्रेड के अहाँके दूध मिला कऽ ब्रेड के सानि कऽ बनि गेल। बनला के बाद अहाँ रिफाइन लेबै, सरसों तेल में नहीं देबै, रिफाइन में देबै। कड़ाही में अहाँ रिफाइन देबै, ओकरा खूब बढ़िया से अहाँ गरम भऽ देबै रिफाइन के। रिफाइन अहाँके गरम भऽ रहल अछि, तकर बाद ओहिमे अहाँ गोल गोल बना बना कऽ ओकरा ओहिमे दऽ कऽ छानि देबै। सबसँ सुन्दर हमर खूब बढ़िया से गोल गोल बना कऽ खान पान जेना गुलाब जामुन बनैया सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान सब खैयौ बनबियौ मिथिलाक पकवान सब खैयौ बनबियौ ई अहाँके गुलाब जामुन आब छना रहल अछि। सब खैयौ ठीक छै, ई छना जायत तकर बाद अहाँ चीनीके चाशनी बनायब। चाशनी बनेलाके बाद ओहिमे दऽ कऽ बनेबै। तऽ देखियौ ई अहाँके बढ़िआँसँ ई अहाँके छना गेल गुलाब जामुन। आब छनलाके बाद अहाँ एहिमे चीनीके चाशनी बनेबै। पहिले अहाँ चीनी लेबै, चीनी देलियै, चीनी दऽ देलियै, पानि दऽ देलियै। आब ई चाशनी अहाँके बनि रहल है। अहाँके चीनी के चाशनी देखियौ बनि रहल है। चाशनी बनि जेतै। चाशनी आब अहाँके तैयार भऽ गेल, बनि गेलै चाशनी खूब बढ़िआँसँ। आब ओ जे अहाँके अछि गुलाब जामुन बनल से ओहिमे डुबा दियौ पूरा। एकरा पूरा अहाँ कनी काल फूलऽ दियौ, 10 मिनट। अहाँके गुलाब जामुन बनि जायत बढ़िआँसँ। पकवान सब खैयौ बनबियौ मिथिलाक आब अहाँके गुलाब जामुन तैयार भऽ गेल, बनि गेल। तऽ बहुत बढ़िआँ लागत। अहाँ सब बहुत गुलाब जामुन खेने हैब आ बनेने नहि हैब, लेकिन ई ब्रेड वाला गुलाब जामुन नहि बनेने हैब, तैं बनायब, बहुत बढ़िआँ लागत, बहुत सुन्दर लागत। आ बनायब, खायब, हमर चैनल देखब, हमर चैनलके लाइक जरूर करब। ई गुलाब जामुन अहाँ सबके केहन लागल कमेंटमे जरूर हमरा बतायब, और हम बहुत चीज अहाँ सबके देखायब, बनायब, सिखायब।